नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। वडा कार्यालय 7 महीना से बंद रहला के कारण स्थानीय सब समस्या में पड़ल मुख्य प्रशंसा। जेतपुर सिमरा उप महानगरपालिका 20 के वडा कार्यालय पिछला 7 महीना से बंद रहल कारण ओतुका स्थानीय सब समस्या में पड़ल छनि। स्थानीय तह के निर्वाचन संगे स्थानीय 25 वर्षक दीपक पासवान के हत्या घटना में वडा अध्यक्ष रसूल मियां अंसारी के संलग्नता भेल कहैत स्थानीय सब विरोध केने बाद बंद रहल वडा कार्यालय अखन धरि खुल नहि सकल अछि। 2079 जेठ 6 गते पासवान के हत्या घटना में वडा अध्यक्ष के कोनो भूमिका नहीं रहल प्रहरी जानकारी देलो पर शांति सुरक्षा के प्रत्याभूति नहीं भेल कहैत वडा अध्यक्ष अंसारी वडा कार्यालय से देल जाय वाला सबटा सेवा उपमहानगरपालिका से प्रदान करैत आयल छनि। 7 महीना से वडा कार्यालय बंद रहल स्थानीय सब सामाजिक सुरक्षा भत्ता वडा कार्यालय से होइत आयल सिफारिश बिउ बिजन लगायत के संपूर्ण काम के लेल करीब 7 किलोमीटर चढ़ि कऽ उपमहानगरपालिका के कार्यालय में जा रहल छनि। जितपुर सिमरा उपमहानगर अंतर्गत रहल 24टा वडा मध्ये वडा नंबर 20 दुर्गम ग्रामीण भे के संवेदनशील वडा सेहो रहल अछि। वडा अध्यक्ष अंसारी कहलथि गाँव में जाकऽ वडा कार्यालय संचालन कर शांति सुरक्षा के वातावरण नहीं रहल अछि। उन्नत जाइत के रहल कहि कऽ रिलायंस सुगर मिल 12 कमसल ऊख के बिया देने पीठ में 12 के ऊख किसान सब आंदोलित भेल छनि। मिल कमसल बिया उपलब्ध करेला से ऊख में रोग लागल आरोप सहित किसान सब बाट पर ऊख जरा कऽ अपन पीत निकाललनि। कमसल बिया कारण समय से पहिने ही ऊख सुखल बाद किसान सब चीनी उद्योग के विरुद्ध आंदोलन में उतरल छनि। ऊख समय से पहिने ही सुखलाक बाद किसान सब शनि दिन मानवत मटी अरबा सड़क खंड के श्रीपुर में 1 घंटा बाट अवरुद्ध सेहो केने छलनि। रोग लाग कऽ सुखल ऊख बाट में जरा कऽ ई सब गोटे प्रदर्शन केलनि। उद्योग के प्रतिनिधि आ किसान संघ के प्रतिनिधि सब संग छलफल करऽ चाहि रहल छौ, मुदा ओ सब गोटे छलफल में नहि अयलाक बाद बाध्य भऽ कऽ बाट पर उतरल प्रदर्शन में सहभागी ऊख किसान शशिकांत यादव जानकारी देलनि। अधिक उत्पादन दैत आयल उन्नत जाइत के 4-5 वर्ष पहिने के COGO 238 जाइत के ऊख रोप मिल आ किसान संग दबाव देने किसान सबके कहब रहल अछि। जाइत के ऊख ई जाइत के ऊख भारत में समेत प्रतिबंध लागल हिनकर सबके आरोप रहल अछि। तऽ एम्हर किसान के समझा बुझा कऽ अवरुद्ध कयल गेल बाट अखन खुला केने 12 के प्रहरी उपरीक्षक भूमिन्द्र बोगटी जानकारी देने छथि। सर्लाही में नेकपा माओवादी केंद्र के नेता शिव पूजन राय के अपने एकटा प्रभाव रहल अछि। पार्टी से बेसी हिनकर व्यक्तिगत प्रभाव के कारण हिनकर पत्नी मीना यादव के समानुपातिक दिस प्रतिनिधि सभा सदस्य आ छोट बेटा राजा बाबू यादव के गाउँपालिका प्रमुख बनाव सफल भेल छथि। माओवादी केंद्र समानुपातिक से टुंगो लगेने 14 गोटे समानुपातिक सांसद में मधेसी क्लस्टर से मधेसी कोटा में पड़ल मीना यादव शिव पूजन के पत्नी रहल छथि। हिनकर नाम माओवादी केंद्र समानुपातिक में सिफारिश केने छल। यद्यपि शिव पूजन सर्लाही क्षेत्र नंबर 4 से प्रतिनिधि सभा सदस्य में अपन बेटी मधुमाला के स्वतंत्र से उम्मीदवारी देने छलथि। पार्टी बेर बेर कार्यवाही के चेतावनी देलो पर ओ अपन बेटी के बैक नहीं केलनि तऽ जाहि के कारण ई क्षेत्र में गठबंधन पराजित सेहो भेल अछि। मधुमाला के उम्मीदवारी से नेपाली कांग्रेस के बागी अमरेश कुमार सिंह जीत सफल भेलनि तऽ अमरेश 20,017 मत प्राप्त करैत विजयी भेलनि में हिनकर निकटतम प्रतिद्वंदी गठबंधन घटक कांग्रेस के उम्मीदवार नागेंद्र कुमार यादव 18,253 टा मत प्राप्त केलनि। संगे तेसर नंबर में मधुमाला 14,622 टा मत प्राप्त केने छलथि। शिव पूजन बीतल स्थानीय चुनाव में अपन छोट बेटा राजा बाबू यादव के सर्लाही के रामनगर गाउँपालिका अध्यक्ष समेत जितावल सफल भेल छनि। 2064 में संविधान सभा सदस्य जीतल शिव पूजन ऊपर लाल पासपोर्ट दुरुपयोग कार्यवाही भेलाक बाद ओ अपने चुनाव लड़ऽ सँ वंचित भेल छनि। बीतल चुनाव में बेटी मधुमाला के स्वतंत्र उठा कऽ खुलेआम मत मंगले आ गठबंधन विरुद्ध गेलो पर माओवादी हिनका कार्यवाही नहि केलक अछि। दल सब प्रतिनिधि सभा के लेल 110 गोटे आ 7 प्रदेश सभा के लेल 220 गोटे के नाम सिफारिश केलक अछि। पार्टी केंद्रीय समिति के बैसार से अनुमोदन कयल गेल संगे काल्हि खन 7टा दल नामावली बुझौने छल। प्रतिनिधि सभा में 110 सीट समानुपातिक से निर्वाचित होब व्यवस्था रहल अछि। संघीय संसद में एमाले 34 सीट, नेपाली कांग्रेस 32 सीट, माओवादी केंद्र 14टा सीट आ राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी 13टा सीट, राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी 7टा सीट, जनता समाजवादी पार्टी आ जनमत पार्टी 5-5टा सीट समानुपातिक दिस प्राप्त केने छल। वएह अनुसार निर्वाचन आयोग में दल सब बुझेने विवरण काल्हि दिनक 4 बजे धरि सच्याब सकबाक आयोग जानकारी देलक अछि। दल बुझेने नामावली जाँच बुझ कऽ कऽ समानुपातिक दिस के सांसद निर्वाचित रहल घोषणा होब निर्वाचन आयोग के सहसचिव रहल यज्ञ प्रसाद भट्टराई जानकारी देलथि। निर्वाचन आयोग समानुपातिक दिस सँ सांसद निर्वाचित भेल 1 हप्ता भीतर अघन 4 गते के चुनाव सम्बन्धी सम्पूर्ण प्रतिवेदन राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी समक्ष बुझाब तैयारी कयल गेल जानकारी सेहो देने छनि। सवारी दुर्घटना में पड़ि कऽ सप्तरी में 1 गोटे के मृत्यु भेल अछि। जिला के रूपनी गाउँपालिका 6 वीरेन्द्र बजार में मोटरसाइकिल दुर्घटना भेला सँ मोटरसाइकिल चालक के मृत्यु भेल अछि। 4 प 1638 नंबर के मोटरसाइकिल बाट पर जमा कयल गेल माटि में ठोकेला सँ दुर्घटना भेल समय मोटरसाइकिल चालक करीब 35 वर्षक पुरुष के मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने छनि। इलाज के क्रम में गजेंद्र नारायण सिंह अस्पताल राजविराज में हिनकर बीतल रात करीब 9:15 बजे मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने छनि त हिनकर शनाखत होबऽ के अखन बाँकी सेहो रहल अछि। नेपाल में गेल 26 वर्ष के अवधि में संतान जन्म दर एकाएक घट लागल एकटा सर्वेक्षण देखेलक अछि। सन् 1996 से लऽ कऽ 2022 धरि में महिला औसत में 2टा संतान के मात्र जन्म दऽ रहल जनसांख्यिक तथा स्वास्थ्य सर्वेक्षण देखेलक अछि। सर्वेक्षण अनुसार सन् 1996 में प्रति 1000 महिला 4.6टा बच्चा जन्म देने छलनि, अर्थात 2 गोटे महिला 9टा बच्चा के जन्म देलनि त अहिना 2001 में प्रति महिला बच्चा जन्म देने दर 2.1% रहल अछि, अर्थात औसत में 1 गोटे महिला 4टा बच्चा के जन्म देने छलनि। एम्हर 2006 में कयल गेल सर्वेक्षण में जन्म दर 3.1% रहल छल। सन् 2011 में जन्म दर घटि कऽ 2.6% में पहुँचल छल। अहिना सन् 2016 में जन्म दर 2.3% में पहुँचल छल त अखन 2022 चलल समय घटि कऽ 2.1% में गिरल जनसांख्यिक तथा स्वास्थ्य सर्वेक्षण देखेलक अछि। सिंहदरबार परिसर भीतर के काज नहि लगा आ बिगड़ल सवारी साधन बिक्री करऽ लेल केंद्रीय अनुगमन तथा मूल्यांकन समिति सबटा मंत्रालय आ माथहाथ के निकाय सबके निर्देशन देलक अछि। मुख्य सचिव शंकर दास बैरागी के संयोजकत्व में केंद्रीय अनुगमन तथा मूल्यांकन समिति अगहन 13 गते केने 63ठम बैसार के निर्णय कार्यान्वयन करैत सब मंत्रालय आ निकाय के परिपत्र सेहो कयल गेल अछि। अहिना सिंहदरबार परिसर भीतर के सुरक्षा व्यवस्था, ट्रैफिक लाइट आ सौंदर्यकरण जेहन के कार्य लेल संबंधित निकाय पहल कर सेहो निर्देशन देने अछि। सार्वजनिक सेवा प्रवाह में सुधार, संभावित शीतलहरी से होबय असर न्यूनीकरण, संयुक्त बाजार अनुगमन लगायत के विषय में सेहो केंद्रीय अनुगमन समिति निर्देशन देलक अछि। अहिना राष्ट्रिय परिचय पत्र, राहदानी, सवारी चालक अनुमति पत्र वितरण संबंधी कार्य के सरलीकरण कर संबंधित निकाय के निर्देशन देल गेल अछि। अंतर निकाय सूचना आदान प्रदान में सहजीकरण कर एकीकृत सूचना प्रणाली अवलंबन कर लेल डाटा गवर्नेंस के प्रभावकारी बनाब सेहो समिति निर्देशन देलक अछि। संगे शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मंत्रालय सामुदायिक विद्यालय में आवश्यक रहल पाठ्य पुस्तक के छपाई करैत समय में पाठ्य पुस्तक उपलब्ध कराब व्यवस्था कर निर्देशन देने अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन चांदी के दाम अखन लगातार बढ़ि रहल अछि। कारोबार होब हप्ता के पहिल दिन आइ रवि के सोन के दाम तोला के 1,00,500 रुपया निर्धारण कयल गेल अछि। लगातार बढ़ल सोन के दाम आइ तोला के 200 रुपया से बढ़ि कऽ 1,00,500 रुपया में पहुंचल अछि। परसू शुक्र दिन तोला के 600 रुपया से बढ़ल सोन तोला के 1,00,300 रुपया में कारोबार भेल छल तऽ अहिना आइ चांदी के दाम सेहो बढ़ल अछि। आइ चांदी प्रति तोला 1,400 रुपया में कारोबार भऽ रहल अछि तऽ शुक्र दिन 1,390 रुपया में कारोबार भेल छल। सोन आइ तोला के 200 रुपया सँ बढ़ल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। शनिदिन दुबई विमानस्थल में एयर इंडिया एक्सप्रेस के विमान में सांप भेटलाक बाद भारत के नागरिक उड्डयन महानिर्देशनालय घटना के छानबीन करऽ लेल आदेश देलक अछि। समाचार एजेंसी पीटीआई के रिपोर्ट अनुसार बी 737 800 विमान केरला के कालीकट से दुबई पहुंचल छल, जतऽ विमान के बैगेज क्षेत्र में सांप भेटल छल। विमान से सब यात्रु के सकुशल बाहर निकालल गेल छल। तऽ घटना के जानकारी दैत डीजीसीए के एक गोटे वरिष्ठ अधिकारी कहलथि, एयरपोर्ट के फायर सर्विस के बजाओल गेल छल। एक ग्राउंड हैंडलिंग के क्रम में भेल गलती के परिणाम सेहो रहल अछि। घटना के छानबीन कऽ कऽ आवश्यक कार्यवाही कयल जायत। संगे एयर इंडिया एक्सप्रेस सँ एहि घटना के संबंध में अखन कोनो जानकारी नहि आयल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मंग छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।